हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल परमे हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ जे जितियामे डाली कखन भरल जाइ छै, किएक तऽ बहुत गोटेके से मैसेज अयलनि हँ, कमेंट्स अयलनि हँ जे डाला कखन भरल जेतै। तऽ वएह जानकारी अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। ताहिसँ पहिले जितिया व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना, सभक बाल बच्चाके भगवान दीर्घायु राखथि। तऽ सुनल जाउ ई जितियामे डाला कखन भरब। देखियौ, बहुत गोटे कहै छथिन जे आ करबो करै छथिन, हमहूँ देखैत रहै छियै जे नहा सोना कऽ आ जे नित दिनका पूजा रहै छनि ओहि टाइम परमे से डाला भरिकऽ राखि लै छथिन। तऽ कोनो चीजक एकटा समय निर्धारित कयल रहै छै जे एहि टाइमपर मे एतेक ई काज हेबाक चाही। तहिना जितिया व्रतमे समय निर्धारित कयल छै, 12 बजेसँ लऽ कऽ आ 4 बजे, मिनिमम 3 बजे तक। तऽ अहाँ सब सभगोटे देखै छियै जे मन्दिरोके पट बन्द रहै छै। लेकिन ई जितियामे जे छै ने से ई पूजा साँझमे कयल जाइ छै, यानि कि 4 बजेके बाद। तऽ ताहि दुआरेसँ डाला जे भी केओ भरै जाइ छी आ भरब, तऽ ओ लोकनि सब से साँझमे डाला भरब। यानि कि साँझ कहैके मतलब जे 4 बजेके बाद से ओकरा संध्या टाइममे गिनती भेल होइ छै। तऽ 4सँ 6के बीचमे जखन कखनो हुए से डाला भरब। आब कहबै जे 2 बेर नहेबै, तऽ 2 बेर तऽ जितियामे नहाय पड़बे करै छै लोकके, किएक तऽ एक बेर तऽ सवेरे अपन लोक नहा सोना कऽ आ जे मन्दिरक नित दिनका जे पूजा रहै छनि ओ पूजा पाठ कऽ कऽ आ ओरियान कऽ कऽ रखलथि, आ साँझमे ई पूजा से लोक करै छै। तऽ डाला 4सँ लऽ कऽ 6के बीचमे अहाँ सब कखनो भरि सकै छी। एक बेर सब गोटेके फेरसँ बहुत बहुत शुभकामना जितियाके। तऽ ई छल जितियाके डाला भरैके समय जे कते बजेसँ कते बजे तक भरब, अपने सबसँ साझा केलहुँ। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।